सीबीएसई बोर्ड परीक्षा कॉपी जांच पर उठल सवाल, छात्र सभक भविष्य अधर में। लाखों छात्रक शिकायत ऑन स्क्रीन मार्किंग प्रणालीक विश्वसनीयता आ दावाक परीक्षा लऽ रहल अछि। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। देशक लाखों छात्रक भविष्य निर्धारित करे वाला सीबीएसई बोर्ड एक बेर फेर विवादक केंद्र में बनि गेल अछि। हालहि मे उच्च माध्यमिक परीक्षाक परिणाम घोषित भेलाक बाद देश भरि मे हजारो छात्र आ अभिभावक मूल्यांकन प्रक्रिया पर गंभीर सवाल उठा रहल छथि। कतेको छात्रक आरोप अछि जे हुनकर उत्तर पुस्तिका सही ढंग सँ जांचल नहि गेल, जखन कि किछु छात्र कहैत छथि जे पुनर्मूल्यांकन करेलाक बाद हुनकर अंक मे उल्लेखनीय वृद्धि भेटल। एहि घटनाक बाद छात्र सभक मोन मे एकटा पैघ प्रश्न उठि रहल अछि। मेहनत, लगन आ साल भरिक तैयारीक बाद जँ उत्तर पुस्तिका सही ढंग सँ जांचल नहि जाय त ई हमरा सभक भविष्य सँ खिलवाड़ नहि त आर की मानल जाय। बोर्ड परीक्षा छात्र जीवनक एकटा महत्वपूर्ण पड़ाव मानल जाइत अछि। एक-एक अंक छात्रक करियर, उच्च शिक्षा आ भविष्यक अवसर तय करैत अछि। मेडिकल, इंजीनियरिंग, कानून, प्रबंधन अथवा अन्य प्रतिष्ठित क्षेत्र मे प्रवेश लेबाक लेल छात्र सब जी-तोड़ मेहनत करैत छथि। एहन स्थिति मे जँ मूल्यांकन प्रक्रिया मे कोनो प्रकारक त्रुटि होइत अछि त ओकर सीधा प्रभाव छात्रक मानसिक स्थिति, आत्मविश्वास, भविष्य पर पड़ैत अछि। एहि वर्ष सीबीएसई बोर्ड परीक्षा परिणाम घोषणाक बाद अनेक छात्र सोशल मीडिया पर अपन पीड़ा व्यक्त कयलनि। कनेक कतेको छात्र कहब छल जे जतेक अंकक उम्मीद छल, परिणाम ओहिसँ बहुत कम आयल। जखन उत्तर पुस्तिका देखबाक अवसर भेटल तऽ किछु छात्रक दावा छल जे कतेको उत्तर पर अंक देबा मे चूक भेल छल। तऽ ई चूक मूल्यांकन मे नहि अपितु जिम्मेदारी, विश्वसनीयता आ भविष्य निर्माण मे भेल चूक अछि। सीबीएसई द्वारा एहि पर गहन चिंतन करबाक जरूरत अछि, कियाकि एहन एहन बोर्ड सीबीएसई, आईएससी या कोनो स्टेट बोर्ड द्वारा एक डेग भविष्य के ओर छात्र सब, विद्यार्थी सब बढ़ाबैत छथि, तहन एहन तरहक चूक के कोनो गुंजाइश नहि अछि। नमस्कार, धन्यवाद।